नमस्कार, टुडे प्राइम समाचार में अपने के स्वागत है। हम प्रमोद शाह। समाचार शुरू करी। 15 दिवसीय मध्यमा परिक्रमा आज से प्रारंभ भेल संबंधी प्रसंग सँ मिथिला के ऐतिहासिक, पौराणिक आ धार्मिक आस्था के धरोहर के रूप में रहल 15 दिवसीय मध्यमा परिक्रमा प्रारंभ भेल अछि। धनुषा के कचरी मठ सँ मिथिला बिहारी भगवान रामचंद्र आ प्राचीन मिथिला के राजधानी जनकपुर धाम के अग्निकुंड से किशोरी जी के अर्थात माता जानकी के डोला से परिक्रमा के नेतृत्व केलक अछि। 133 किलोमीटर के पदयात्रा में नेपाल आ भारत के विभिन्न स्थान के साधु संत आ गृहस्थ आश्रम के श्रद्धालु के सहभागिता रहैत अछि। धार्मिक झांकी, भजन कीर्तन सहित परिक्रमा के डोला जनकपुर धाम के हनुमान नगर के लेल प्रस्थान केलक अछि। मेरो नाम चाहिँ घिसिङ गिरी हो, धनुषा जिल्ला। आउँदाखेरि त्यो धनुष बाण यज्ञ हुने ठाउँमा धनुषा धाम जाने बेलामा रामले सोध्नुभयो, गुरुदेव यहाँ धेरै राम्रो छ, यो कञ्चन वन छ, के छ यसमा कञ्चनपुरमा? त विश्वामित्रजीले भन्नुभयो, हेर राम, यहाँ राजा जनकको कञ्चनको खजाना हो, यहाँ कञ्चनेश्वरनाथ महादेव छ, जसले 15 दिन परिक्रमा गरेर यहाँबाट सुरुवात गरेर यहीँ आएर फेरि पुनः यसलाई समापन गर्छ, त्यसलाई कुम्भ मेलाको गङ्गा स्नान गरेको, तीर्थ गरेको फलको प्राप्ति हुन्छ भनेर हाम्रो चलन छ। यो बिचमा चलन सुरुवातको अवसरमा हाम्रो यो मन्दिरको परिक्रमा सुरुवात गर्ने हाम्रो लाडली लालजी शरण महाराज एक्लै चाहिँ 5-7 जनालाई लिएर माथामा राखेर चाहिँ घुम्दाखेरि ध्रुवकुण्डमा जाँदाखेरि त्यतिखेर जङ्गल झार थियो, त्यहाँमा बाघ एउटा साधुलाई खाइदियो। अनि खाएपछि त फेरि बन्द भयो। बन्द हुँदाखेरि महेन्द्र सरकारसँग अर्जी गर्नुभयो कि होइन हाम्रो चाहिँ शान्ति सुरक्षा पाऊँ भनेर महेन्द्र सरकारले ताम्रपत्र दिनुभयो। अनि शान्ति सुरक्षा त्यो ढोल पिफी पनि बजाउनु रे, ढोल पिफी ब्यान्ड बजाउनु ताकि त्यो बाघहरू भाग्छ, अनि सुरक्षाको लागि नेपाल प्रहरीबाट सुरक्षा यसको हुन्छ भनेर उहाँको आदेश अनुसार हाम्रो त्यो सबै ताम्रपत्र दिनुभयो। आ त्यस अनुसार चाहिँ 15 दिने परिक्रमा घुमाउँदाखेरि त्यो परम्परा हुँदै आइरहेको छ। राति धनुषा के हनुमान नगर में विश्राम क परिक्रमा में सहभागी साधु संत तथा श्रद्धालु काल्हि भिनसर पूजा पाठ क भारत के बिहार राज्य स्थित कल्याणेश्वर के लेल प्रस्थान करब। नेपाल भारत दुनू देश के धार्मिक, सांस्कृतिक एवं पारंपरिक सद्भाव के प्रतीक बनल परिक्रमा यात्रा के नेपाल के धनुषा आ महोत्तरी के 13 तथा भारत के 2 क 15 विश्राम स्थल अछि। मिथिला महात्म्य अनुसार 18वीं शताब्दी से ई धार्मिक यात्रा के माध्यमिक परिक्रमा के रूप में मनबैत आयल अछि। यात्रा के सहयात्री नेपाल के 107 एवं भारत के 26 क 133 किलोमीटर भूमि पैदल यात्रा तय करबाक परंपरा रहल अछि। परिक्रमा के डोला मिथिला बिहारी नगरपालिका के वार्ड नंबर 8 स्थित कौचरी मठ से उठला के बाद विधिवत रूप में 15 दिवसीय परिक्रमा के शुभारंभ होइत आयल मिथिला बिहारी नगरपालिका के मेयर अनिल कुमार यादव बतौलनि। गरेर तपाईँको स्थानीय तहको चुनाव सम्पन्न भएपछि हामीले विभिन्न तहका सरकारहरूसँग मिथिलाको भूमिमा हामी जन्म भयौँ र खास गरेर यो मिथिला बिहारी नगरपालिकामा जुन एउटा ऐतिहासिक बोकेको ठाउँ हाम्रो नगरपालिका मिथिला बिहारीमा तपाईँको मिथिला बिहारी मन्दिर हुनु, परशुराम तलाउ तपोभूमि हुनु र हामी धनुषा धामको छेउमै हुनु, हाम्रो छेउमा जनकपुर हुनु भनेपछि जानकी मन्दिर लगायतका यस्ता हाम्रो धार्मिक धरोहरहरूको ठाउँमा जन्म हुनु भनेको हाम्रो मिथिला बिहारी नगरवासीहरूको गर्वको कुरा हो र यो ठाउँहरूलाई विकास गर्नुपर्छ र गर्छु र हामीले यो ठाउँको विकास निर्माणको लागि यसको धर्म संस्कृतिहरूसँग जोडेर लगायत यसको तपाईँको विकास निर्माणको लागि पर्यटक सम्वर्धनको लागि हामीले धेरै ठाउँहरूमा पहल गरेको छु र खास गरेर गत वर्ष पनि हामी यो ठाउँको प्रचार प्रसार गर्नको लागि यो ठाउँ अहिले पनि धेरै ठाउँहरूमा थाहा छैन कि मिथिला बिहारी यो परिक्रमा भनेको जनकपुरबाट सुरुवात हुन्छ, त्यस्तो बाहिरको मान्छेहरूको भनाइ छ, तर खास गरेर यो परिक्रमा सुरुवात भनेको प्राचीन मिथिला के राजधानी जनकपुर धाम के चारू कोना में स्थापना भेल 4 शिवालय कल्याणेश्वर, जलेश्वर, क्षीरेश्वर आ सप्तेश्वर नाथ के आधार मान कऽ परिक्रमा करबाक परंपरा रहल अछि। परिक्रमा में धनुषा, महोत्तरी, सिरहा, सरलाही आ भारत बिहार राज्य के विभिन्न स्थान से हजारों के संख्या में श्रद्धालु भक्तजन सबके सहभागिता रहैत आबि रहल अछि। सत्ता समीकरण के विषय में सत्तारूढ़ नेकपा माओवादी केंद्र आ जनता समाजवादी पार्टी जसपा बीच विमर्श भेल अछि। माओवादी केंद्र के केंद्रीय कार्यालय पेरिस डाँडा में आइ भेल विमर्श में सरकार निर्माण के विषय आ जसपा उठबित आयल माग बारे में विमर्श भेल अछि। प्रधानमंत्री के पद से केपी शर्मा ओली के कोना हटायब ताहि बारे में विमर्श केंद्रित रहल नेता सब बतौलक अछि। जसपा अध्यक्ष मोहन ठाकुर सरकार गठन आ अपना सबके माग के विषय में बातचीत भेल बतौलनि। अपने सब रेशम चौधरी आ संविधान संशोधन की बात उठौने आ ओहिमे समर्थन केलक त माओवादी संग सहकार्य हो सकबाक ओ बतौलनि। तहिना माओवादी नेता नारायण काजी श्रेष्ठ जसपा संग केपी ओली के विरुद्ध में संयुक्त सरकार बना के जेबाक एजेंडा में बातचीत भेल बतौलनि। तहिना रेशम चौधरी के मुद्दा खारिज आ संविधान संशोधन बारे में सेहो बात भेल बतौलनि। वार्ता के सार्थकता बनाबऽ अपन पार्टी आ अन्य दल सब संग सेहो निरंतर विमर्श कयल जेबाक हुनकर कहब रहल अछि। हुन्छ, त्यहाँ जति चाहियो त्यति पुग्दैन, कोही न कोही फेरि त्यहाँ विरोध गरिहाल्छन्। त्यसपछि कुनै कुरामा चाहिँ अदालतमा छ, अब के गर्ने हो, अदालतको आफ्नै हुन्छ, किताब देखेर फैसला गर्छन्। त्यसपछि शासन प्रशासनमा पनि हामी होइन, प्रशासनमा पनि होइन, सुरक्षामा पनि हामी होइन, हाम्रो स्थान त कहीँ छँदै छैन यो देशमा। त हामीसँग के उम्मिद, किन हाम्रो सहयोग चाहियो? सरकारसँग पनि वार्ता निरन्तर भइराखेको छ वार्ता, तर कुनै टुङ्गोमा त अहिले पनि पुगेको छैन नि। केले चाहिँ हामीले त केही त्यही त के रोकेको छ? माओवादी केन्द्र र जनता समाजवादी पार्टीको बीचमा द्विपक्षीय वार्ता सम्पन्न भयो। वार्ता सबै पाटा पक्षमा गम्भीरतापूर्वक छलफल गर्ने गरी सकारात्मक ढङ्गले भएको छ। मुख्यतः अहिले प्रधानमन्त्री केपी ओलीको नेतृत्वको सरकार ले देशमा प्रतिगमनको प्रयत्न गरेको, त्यसलाई सर्वोच्च अदालत मार्फत सच्याइएको परिस्थिति र अझै पनि लोकतान्त्रिकरणको प्रक्रियालाई अगाडि बढाउनका निम्ति त्यसको विरुद्धमा हैन कसरी अगाडि बढ्ने भन्ने एजेन्डामा छलफल भएको छ। दुदलबीच के विमर्श संयुक्त सरकार गठन करबाक आ जसपा उठौने मुद्दा संबोधन कर सहज हेबाक विषय में केंद्रित रहल बताओल गेल अछि। माओवादी नेता सब तीन दल के गठबंधन भेल त जसपा उठौने माग पूरा कर सहज हैत बतौने छल। जसपा एहिसँ पहिने कांग्रेस एमाले संग सेहो विमर्श केने छल। सरकार गठन में जसपा निर्णायक भूमिका में देखल गेल अछि। प्रधानमंत्री तथा नेकपा एमाले के अध्यक्ष केपी शर्मा ओली चैत 7 गते के केंद्रीय कमिटी के बैसार में आब सार्वजनिक आह्वान करैत बैसार में सहभागी नहि भेल त कार्यवाही करबाक चेतावनी देलनि अछि। अखिल नेपाल महिला संघ अनेम संघ के भिरकुटी मंडप में भेल राष्ट्रीय जमघट के संबोधन करैत ओली 7 गते के केंद्रीय कमिटी बैसार में वरिष्ठ नेता माधव नेपाल आ झलनाथ खनाल समूह नहि आयल त कार्यवाही करबाक चेतावनी देलनि अछि। प्रधानमंत्री ओली अपना के प्रधानमंत्री पद से हटावा गठबंधन के सरकार बनावे के प्रयास भरल बतबैत अपना के हटा के देखावा चुनौती दिलनि। वो आगामी चुनाव में फिर अपने 2/3 के साथ सिंहदरबार में आबि उद्घोष सेहो कयलनि। सरकार में भेल रहितो देश बनेबाक आ प्रतिपक्ष में रहल रहितो देश बनेबाक तैयारी करऽवला ओली के कहब रहल छल। प्रधानमंत्री ओली अपन गंतव्य सत्ता नहीं रहल दावी करैत जनता के देखऽ के आ समृद्धि चाहवला अपन बाहेक और ककरो पार्टी नहीं रहल तर्क कयलनि। एखन गठबंधन के सरकार बनाबऽ खोजने कहैत ओली ओहिके टालटुले सरकार के संज्ञा दिलनि। प्रचंड 2/3 के पार्टी तोड़िकऽ नेपाली कांग्रेस के सभापति शेरबहादुर देउबा के प्रधानमंत्री पद ल लेबऽ आग्रह केने ओली के आरोप अछि। ओली प्रचंड नेपाल साधारण सदस्य से हटाओल गेल रहितो अपने ककरो नहीं हटौने दावी केलनि। लगभग 2/3 लिएर सिंहदरबार फर्किए 19 महिनापछि। अहिले हटाउन सक्छ कसैले भने हटाएर देखाओस्, हटाओस्, जालजेल गरोस्, षड्यन्त्र गरोस्, मोर्चा कसोस्, मोर्चा कसेर पनि हटाउन सक्छ भने हटाओस्। 20 महिनापछि फेरि यो पार्टी सूर्य चिन्हधारी पार्टी नेकपा एमाले नामको पार्टी 2/3 बहुमतका साथ सिंहदरबारको मूल गेटबाट फेरि पस्छ 20 महिनापछि। हामीलाई प्रतिपक्षमा एकछिन रहन कुनै गाह्रो छैन, प्रतिपक्षमा पनि बस्न तयार। हामी सरकारमा भए देश बनाउँछौँ, प्रतिपक्षमा भए देश बनाउने तयारी गर्छौँ। त्यसकारण हामीलाई त्यसको चिन्ता छैन। यस देशमा जनतालाई हेर्ने हामी बाहेक अरू को छ? गफ गरेर हुन्छ? 51 सालमा हामीले 100 रुपियाँबाट सुरु गरेको सामाजिक सुरक्षा भत्ता, जसलाई त्यस बेला वृद्ध भत्ता भनियो, 100 रुपियाँ महिनाकोबाट सुरु गरेको अहिले 3000 पुर्याएका छौँ। 5000 पुर्याउने हाम्रो उद्देश्य छ। ओली अदालत के फैसला के बाद नेपाल खनाल समूह के नेता पेरिस डाँडा से विदाई भऽ अपना के ठेकान लगाब आयल तर्क केने छलखिन। नेकपा माओवादी केंद्र के अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड अपना के प्रधानमंत्री बन कोनो हड़बड़ी नहीं रहल स्पष्ट केलनि। प्रकाश विप्लव द्वारा लिखित समृद्धि के रोडमैप पुस्तक विमोचन करैत प्रचण्ड अपना के प्रधानमंत्री बन के हड़बड़ी नहीं रहल आ एखन के लड़ाई अपने प्रधानमंत्री बन नहीं रहल स्पष्ट केलनि अछि। सबके हक अधिकार स्थापित कर आ राष्ट्रीय एकता कायम करबाक लेल एखन के लड़ाई रहल जिक्र केलनि। ओ एहिसँ पहिने सेहो बेर बेर अपना के राक्षस प्रवृत्ति के कहे चित्रण कर खोजने कहे प्रत्यक्ष देखला के बाद मात्रे जनता प्रेम कर लागल बतौलनि। अपना के बेर बेर मारक प्रयास केने रहितो जनते अपना के बचौने बतबैत प्रचण्ड आपके आंदोलन सेहो निरंकुशता आ जनते के अधिकार के रहल लेल रहल सेहो बतौलनि। गरी पछिल्लो पटक फेरि एकचोटि जनतासँग जोडिने र जनताले त्यो कामको चाहिँ चित्र ठिक ढङ्गले बुझोस् भन्ने चाहना त हुँदो रहेछ। किनभने नेताहरू भनेको गाली र ताली सँगसँगै हुने जातकै नाम हो। जुनसुकै पार्टीका नेताहरूलाई एकैचोटि गाली पनि हुन्छ, ताली पनि हुन्छ, यो स्वाभाविक हो। तर आफू जसको निम्ति लड्न खोजेको र जिन्दगी समर्पित गर्न खोजेको त्यही कन्फ्युज भयो भने सबभन्दा बढी चिन्ता, सबभन्दा बढी तनाव चाहिँ त्यहाँ हुन्छ। मलाई प्रकाश विकल्पको कुन चाहिँ मन पर्यो भने मैले उहाँलाई मेरो किचनमा लगेर खाना खुवाएँ एकचोटि। सायद त्यो देश किन बनेन भन्ने किताब पछि हो कि जस्तो लाग्छ, त्योभन्दा अगाडि नै अझ के हो त्यो, जे होस् त्यो उहाँले त्यो प्रसङ्ग यो किताबमा लेख्नु भएको रहेछ। मैले के खान्छ, मैले त विचित्र विचित्र खान्छ भन्ने परेको रहेछ उहाँलाई। मैले खाने टेबुल पनि अरूको भन्दा अधिक अर्कै भव्य नै होला भन्ने परेको रहेछ उहाँलाई पनि, हैन? तेना प्रचण्ड जनता के विचार सही भेल त सही नेता चुनल जेबाक आ विचार गलत भेल त गलत नेता चयन हेबाक भेलासँ एहि प्रति गंभीर हो पड़बाक धारणा रखने छलखिन। नेकपा माओवादी केंद्र के नेता एवं पूर्व मंत्री मातृका प्रसाद यादव ओली नेतृत्व के सरकार संग सहकार्य नहीं कर जनता समाजवादी पार्टी नेपाल के आग्रह केलनि अछि। प्रेस संगठन सप्तरी द्वारा आइ राजविराज में आयोजित पत्रकार सम्मेलन में बजैत नेता यादव प्रधानमंत्री ओली विगत में सेहो बहुतों के ठकि लेने स्मरण सुनबैत एहिबेर सेहो ठकत से निश्चित भेलासँ ओहिसँ सजग रह आ सहकार्य नहि कर आग्रह केलनि अछि। ओ प्रधानमंत्री ओली के महाठग के संज्ञा दैत प्रचण्ड के सेहो दू दू बेर ठकि लेने कहैत एहन अवस्था में जसपा के सेहो प्रधानमंत्री ठके के अवस्था में देखल गेल जिक्र केलनि। जसपा और कांग्रेस के बीच में सकारात्मक संपर्क भेल छै। खास कर कऽ जसपा के नेता सबसे आग्रह करबै कि अग्रगमन सेवा में खड़ा हो दृढ़तापूर्वक, नहीं तो ओली एहन ठग लोग है ना। प्रचंड के तो दू दू बेर ठगलकै, पार्टी ध्वस्त केलकै, आंदोलन ध्वस्त केलकै अपना निजी स्वार्थ के लेल। जसपा के नहीं ठगतै से वाला बात, ओकर मेन कैरेक्टर छै ठगके। और जसपा के आम कार्यकर्ता सब, नेता सब एहिके पक्ष में मतलब प्रतिगामी के साथ नहीं जाकर अग्रगमन के। ओ कांग्रेस संग जसपा के सकारात्मक वार्ता भेल कहैत कांग्रेस जसपा संग सरकार बनेबाक कार्य में सहमत भेल त माओवादी केंद्र सेहो साथ देत उल्लेख केलनि। जसपा के अग्रगमन के साथ देबा आग्रह करैत प्रतिगमनकारी के परास्त कर अग्रगमनकारी बीच सहकार्य आवश्यक रहल हुनकर कहब रहल छल। नेता यादव जसपा रखैत आयल रेशम चौधरी के रिहाई के मांग आ संविधान संशोधन के काम के आगा बढ़ाओल जेबाक बतबैत सरकार बनलाक बाद रेशम चौधरी के रिहाई आ संविधान संशोधन के लेल 2/3 बहुमत जरूरी भेलासँ ओहिके लेल सेहो प्रयास शुरू कयल जेबाक बतौने छलखिन। नेपाल विद्यालय कर्मचारी यूनियन के तेसर राष्ट्रीय महाधिवेशन जनकपुर धाम में हेबाक भेल अछि। सामुदायिक विद्यालय में कार्यरत विद्यालय कर्मचारी सबके पेशागत हक अधिकारक लेल संघर्षरत यूनियन सोम के सर्वोच्च अदालत के फैसला कार्यान्वयन आ सर्विस लॉ लागू केने नारा सहित महाधिवेशन जनकपुर धाम में करबाक भेल अछि। आयोजना के पत्रकार सम्मेलन में यूनियन के संयोजक सुरेंद्र प्रसाद कानू जानकारी देने अनुसार कार्यक्रम में प्रदेश नंबर 2 के आंतरिक मामला तथा कानून मंत्री ज्ञानेन्द्र कुमार यादव के प्रमुख आतिथ्यता रहा। सोमदिन जनकपुर धाम के याज्ञवल्क्य के मावी ज्ञानकूप में हेबाक महाधिवेशन में सब पहले भिनसर 9 बजे से 12 बजे धरि 12 बीघा प्रभात फेरी शुरू भऽ कऽ जानकी मंदिर, Janak Chowk, Murli Chowk, Kadam Chowk, Bhanu Chowk, mills area, factory road, Pirari Chowk होइत ज्ञानकूप में जाकर समापन हेबाक संयोजक कानू जानकारी देलनि। कर्मचारीहरू नेपाल भरिका सामुदायिक विद्यालयमा कार्यरत कर्मचारीहरू हौं। हाम्रो देश नेपालमा जुन बेलादेखि विद्यालय स्थापना भयो त्यस बेलादेखि नै शिक्षक र कर्मचारीको बहाली भयो र शिक्षकहरूको पढाउने काम र कर्मचारीहरूको काम विद्यालयको लेखाजोखा राख्ने, उहाँ विद्यालयको सबै हिसाब राख्ने र सरसफाइदेखि लिएर अब सुरक्षाको दृष्टिले कर्मचारीहरूको सबभन्दा अहम भूमिका छ। कर्मचारी नभए विद्यालय व्यवस्थित नभए विद्यालयमा पठन पाठन हुँदैन र तपाईको 2028 सालको शिक्षा नियमावली हेर्नुहुन्छ भने उसमा शिक्षक र कर्मचारीमा कुनै भेदभाव थिएन। 36 सालमा जुन शिक्षा नियमावली संशोधन भयो त्यहाँदेखि हाम्रो अधिकार कटौती भएको छ र हामीहरू 2064 सालमा शिक्षा नियमावली हेरेर 2064 सालको मङ्सिर 19 गते सर्वोच्च अदालतमा 17 वटा मुद्दा दायर गरेका थियौँ, जुनमा कि हाम्रो महाधिवेशन के बंद सत्र चैत 2 आ 3 गते क 2 दिन हेबाक जनाओल गेल अछि। संस्था संग आबद्ध देश भरि के प्रतिनिधि के उपस्थिति रहवाला महाधिवेशन में सर्वोच्च अदालत केने फैसला के 10 वर्ष से बेसी भ चुकल रहितो कार्यान्वयन होबऽ नहि सकला से कार्यान्वयन कराबक लेल आगामी रणनीति बनेबाक आ विश्वभरि में लागू कयल गेल सर्विस लॉ के पालना करबाक लेल विमर्श कयल जेबाक मुख्य एजेंडा रहल जनौलक अछि। देशभरि में 36,600 विद्यालय के कर्मचारी कार्यरत रहल में देश में सबसे बेसी प्रदेश 2 में 16,000 कर्मचारी कार्यरत रहल अछि त प्रदेश 2 में 11,000 कर्मचारी यूनियन संग आबद्ध रहल यूनियन के केंद्रीय अध्यक्ष कमल प्रसाद खतिवड़ा जानकारी दिलनि। कोरोना वायरस के समय में क्वारेंटाइन बनेबाक लेल अपन अस्पताले निःशुल्क उपलब्ध कराकर चर्चा में आयल जनकपुर धामक ख्याति प्राप्त स्वस्तिका हेल्थ केयर हॉस्पिटल प्राली अत्याधुनिक सेवा सुविधा सहित पुनः अस्पताल संचालन में लगलक अछि। अस्पताल आइ पत्रकार सम्मेलन के आयोजना करे रोगी के रेफर करवाला समस्या के न्यूनीकरण करबाक ध्येय के साथ अस्पताल में अत्याधुनिक सब सुविधा सब उपलब्ध करौने आ बाद में आरो बढ़बैत लऽ जेबाक अस्पताल के वरिष्ठ चिकित्सक रामदेव चौधरी बतौलनि। अस्पताल में सब विभाग के विशेषज्ञ चिकित्सक सब द्वारा इमरजेंसी सेवा के संगे 24 घंटा प्रसूति सेवा रहत भिनसर 10 बजे से 5 बजे धरि ओपीडी सेवा संचालन कयल जेबाक जानकारी देलनि। ट्रॉमा सेवा के सेहो सुविधा रहल ओ अस्पताल में गरीब तथा विपन्न सभक लेल छूट के व्यवस्था सेहो कयल गेल बतौलनि। एनआईसीयू सेवा नवजात शिशु सब जन्मै छै ककरो सास श्वासके प्रॉब्लम होइ छै, कोइ जन्मते नकनै छै, तऽ ओकरा सबके लागि एनआईसीयू केयरके लागि जे फैसिलिटी चाही, जाहिके लागि पहिले बच्चा सब रिफर होइ छलै, से सब अब हमसब बहुत मिनिमाइज करके शून्यके लेवलमे हमसब पुगेले छी। एहि बिल्डिंग कॉम्प्लेक्समे हमसब एनआईसीयू 8 बजे शुरू केलिए आ बहुत जल्द एहिमे वेंटिलेटर समेत के सेवा हमसब उपलब्ध करऽ जा रहल छी। एहिके साथे पीडियाट्रिक इंटेंसिव केयर यूनिट जेना जनकपुरमे अभी तक छेबे नहि केलिए से सेवा भी हम सब शुरू करऽ जा रहल छी। जनकपुर धाम में बीमारी के इलाज करऽ से बेसी दवाई में बेसी खर्च करबैत आयल परिपाटी के कारण रोगी सब अन्यंत्र जेबाक समस्या के समाधान करबाक लेल उत्कृष्ट सेवा देबऽ के लेल एहि अस्पताल में प्रदेश के उत्कृष्ट चिकित्सक सबके टोली के अस्पताल में समावेश कयल गेल डॉक्टर चौधरी जानकारी दिलनि। नेपाल कांग्रेस के सभापति शेरबहादुर देउवा सरकार में जय हड़बड़ी नहीं करब बतौलनि। कांग्रेस महिला विभाग आयोजना केने महिला जमघट में सभापति देउवा जनता प्रतिपक्ष में बैसक के मैंडेट दिलासा सरकार में जय हड़बड़ी नहीं करब बतौने छथि। देउवा एखन लोकतंत्र के बचेबाक लेल अन्य दल सब संग विमर्श भऽ रहल उल्लेख केलनि। ओ संसद में अपना सबके संख्या कम भेले कारण से अपना सबके एजेंडा स्थापित होबऽ नहि सकल बतौलनि। देउबा स्थायी प्रजातंत्र स्थापित करबाक लेल सब दल सब एक भऽ कऽ आगाँ बढ़य पड़बाक धारणा रखने छलखिन। देश में प्रजातंत्र के कमजोर होबऽ नहीं देबऽ कांग्रेस के ध्यान केंद्रित रहल हुनकर कहब रहल अछि। देउबा नेपाल के परिवर्तन में महिला सबके सहभागिता बहुत महत्वपूर्ण रहल कहैत कांग्रेस से महिला के अधिकार के मुद्दा के लेल सदैव लड़ऽ के प्रतिबद्धता सेहो जनौने छलखिन। आक्रमण गर्न सकोस्, प्रजालाई कसरी लिन सकोस्। 7 सालमा राणा खिलाफमा प्रजातन्त्र लडेका हौँ हामीले, प्रजातन्त्रको खिलाफ पनि प्रजातन्त्रकै लागि लडेका हौँ। अहिले पनि चाहिँ कम्युनिस्टको खिलाफ प्रजातन्त्रकै लागि लड्नुपर्ने बेला भएको छ। राजनीति कता जान्छ भन्ने पनि छैन, निश्चित छैन। त्यसैले हामीलाई विपक्षीको भूमिका म्यान्डेटहरूले पाएका हौँ, विपक्षीको पाएका आत्तीयले हतार्ने कुरा छैन। यहीमा हाम्रो राम्रो काम गरेर यस्तो अवस्था छ। हाम्रो चाहिँ दुईजना सङ्ख्या कम छ। हामीसित संसद बोलाउँ, हामीले बोलाउँ भन्दाखेरि हामी त सङ्ख्या पुग्दैन, त्यस्तो अवस्था छ। त्यसै कारण चाहिँ हामीसित यति सङ्ख्या कम छ संसदमा, हामीले संसद बोलाएर पनि केही कुरा उठाएर त्यहाँ संसदमा गर्नु पनि हाम्रो अवस्था छैन, त्यस्तो अवस्था छ। त्यसै कारण अहिलेको बेलासम्म कार्यक्रम में कांग्रेस के अन्य नेता सब देश में लोकतंत्र बचेबा आ देश के निकास देव कांग्रेस अग्रणी भूमिका खेल पड़बाक समय आयल धारणा रखने छ। बेस त टुडे प्राइम समाचार एखन के लेल एतबे। हम प्रमोद के विदा दिअ। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।